रे बाप आब गे हाँ दादा केकर बेटी छी दादा ओ बात सब छोड़ जे केकर बेटी छियै नहि छियै कतऽ रहै छी कतऽ घर हो तोहर कतऽ हमर घर छौ बात छोड़ लेकिन तोरा नीक लगै छै ने हम तऽ एही दोकान के नाश्ता खा कऽ आ एकदम बियर पी कऽ आइ हम एते गो भेलियै आ जाइ छियै ससुरारि तऽ नीको नहि लगै छै लेकिन तू हल्ला नहि करहो दादा तू अपन पिय तू पी लेली नहि बाजब तू चुपेचाप हमरा बहिन के फोन करै छी ले, पी पी जल्दी ने पी। हेलो हेलो दिलचो भैया हाँ दीदी आने गे अपना मोट के पहले भागि गेलियै तऽ माय हमरा मे घर नहि गे तोरा पता छौ ई झुल्ली कते चालाक छै हम बारिये बारिये एलिहन तू ओही दऽ कऽ भाग ने गे माय कतौ छै गे ओना बियाह के कुटी दे है आ तऽ कुट्टी दै छै तब तक सानी उनी लगेते पानि पिएते गोबर उठेते तब तक दुनू बहिन एहिठमा खा पी लेब आ फटाक से निकलि जेबै दर्जे हल्ला करै छी तोरा ने चुप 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 जल्दी रखै छी हल्ला नहि कर केना तू करै छो मरे हल्ला नहि कर तोरा नीक लगै छै ने नीक हमरा दारू लगै छै नीक लगै छै ए रमखलावन भैया के ये दुकान हमर के जान दारू छै, खाना ये हमर भैया हौ जान छै। हाँ की लेबी हम कहलियै तोरा तऽ पता छौ तोरा हमरा कहऽ पड़तै से तऽ बुझलियै तू तऽ ससुरा चलि गेल रही तऽ कहिया एली जा हमरा ससुरारि में नीके नहि लगै छै जानै छो 15 दिन नहि गेला होइ छै वहाँ से हम भागि के चलि छै ने ओतऽ खाइ छियै तऽ हमरा नहि नीक लगै छै मर गया ई मोबाइल के देलको तोरा मोबाइल के देलकै ई बात छोड़ऽ ने हमरा पहिले जे छै से बियर हमर बहिनो आबि रहल छै दूगो आ तू अखनी फोन केकरा केने रही गे? हमरा बहिन के केने रहियै बहिन के हाँ पता छै ने ओ आयल छौ ससुरा से हाँ दुनू बहिन जे छै से हमे एतनी गो से नहि आबै छै तोरा ये हमरा दोकान। बुझा गेलै हमरा दोकान के तोरो के नाश्ता या ठर्रा दारू ये पिए छी ने खुला वाला हाँ। ई चीज तोरो के खींच के लाबै छी लाबि दिअ हाँ केन बुझ नाश्ता जे बनै ह से एकदम चहटगर मजगर से ये फैसिलिटी बदलि गेलै नया जमाना के नया क्वालिटी के नाश्ता दै छौ तू खेबी तऽ याद करबी लाओ ने रम खेलाउन भैया टाइम की अहाँ लगबै छी नहि, नहि, आबै छै। झट देना लाओ पट समा ये जे छै झुन्नी से है हाँ तू बोलू ये ससुरा चलि गेली ने हाँ। तऽ हमरो दोकान में नहीं मन लगैत रहे सुना सुना बुझ पड़े तोरा आरके दुनू बहिने आबै छली ने तोहे या फुलछबी हाँ आ कत कते बिक्री चलै छलै हमर भैया खुदे हमरा सबके नहि नीक लगै छलै ससुरारि में ले, हम कनि नाश्ता हाँ, दै छी। ठीक छै हाँ काका तू किया जे छै से ई पी रहल छो आब बुढ़ारी भेलो आब जे छै से राम भजन में लगवा के ई पी रहल छो खा ना दे पिया ना दे उ सब नहीं खेतो पीतो कतऽ से आनबै? गे, आय की भेलो गे, तू हमरा ही पूछे छी और देबो अरे राम खलन जाने मन तुम एक काम करो कहिया नहीं गे मेरे पीने का इंतजाम करो हो बा हो बा दो चार दस बोतल तो मैं ना, होता ही है क्या गेठा पर पूरे रहो। भाटी मेरे नाम करो चल गेटे पर रहोगे तो? गेल कोई देखला को नहीं ने नहीं देखल नाश्ता दू जगह में हाँ दू जगह आ दू जगह जे छै केना से छौ हो भैया ठीक छै बहुत गे, दिन तोरा पर सब देखलियऽ। तोरा सबके जे ससुरा गेली ने तऽ हमरा आर सबके बिसरि गेली बुझली ने हाँ रंग खलावन भैया हम नहीं बिसरलियै दुनू हमरा बहिन दोकान के नाश्ता खा के या दारू पी के जवान भेल छी से तऽ ई सुरता छै कहियो बुझलो जे झुलनी आ फुलचोभी ककरो भूलि सके है नहीं भूले वाला छी हम कनियो सब छौ ने जगह मन मे भैया पानि जब पिए छलियै ने ससुरारि में तऽ तोरे दुकान के जे छै से हमरा दारू टेस्टी आबै ए छलै नहि तब छौ आ जब भीतर खाना खाइ छलियै तऽ इएह नाश्ता के टेस्टी आबै ए, छलै सॉरी तो नहीं भाइ, हँ चिन्है छी तू अपन काम ए, कर। सब चिन्है ए छी। बुढ़ा अपन दारू पिय चुपचाप हाँ। फटा फटा नहीं कर बुझला बात करे है चुप रह पुरस्कार चले लाबो लाबो फोन नहि आबै छै हमरा दोकान गिलास अखनी। लाबो न गिलास जल्दी लाबो न नहि छो हे भैया धड़क जाना एते टाइम पर अपना गांव के कोई आवे नहीं ने कोई नहि आबै छै लेकिन ई बुढ़वा के भोजन नहीं दे नहि ए तू नहि बजी को तू अपन काका खा पी ले आ तू अपन काम कर दोकान छै बिजनेस ए, हमरा जल्दी तू खा। छै ई सब के दै बात छौ तोरू एकटा बोतल और ला। एकटा भए गेलो मारि देली आ एकटा सूद पैसा कोदो के लुटेली, छियो हँ। कोदो के की छौ चल ले दीदी चेस चेस्ट चेस्ट बुढ़बा खाना चेस्ट दाय ले ता तोरो के पिया खूब मस्ती कर हाँ रंगखराम भैया हाँ तू मोबाइल लगा की भैया नहीं, अभी नहीं। तू कोदो माना पानि मिसे ना छियो स्पेशल छियै पहिलुक की बेर केना लग लगे है हाथ केना लगे है से ने बहुत दिन पर पीली ने तो तोरा महसूस नहीं होइ छै ओहो ओ भए तू सकै एक आवाज दही दोसर दुनिया में नहीं अहि घुरल लाबो भैया तू एने आब तू कथी जे छै से कहै छौ कथी तू मोबाइल लऽ कऽ की करै छौ नहीं मोबाइल ई तऽ फोन तोन करऽ पड़तौ ने कतौ कतौ के भैया ए, आवाज हल्ला करै छै सबरे आइस वाला दे दे आइस वाला दै छौ दै छौ दै छौ पीना मरचाइयो जरूरी देबो है। ऊपर सँ हाँ दऽ दे लेकिन हले ने मेरी मजा जानम जे वाला पहिले तू दै छलो उ वाला एमे मजा नहि आबै ठीक छै है ना ओहन माल रे नहि छै। दाल में तो ए, कुछ कुछ काला और जहन बढ़िए हम बना के दै छियौ जे डुप्लीकेट नहि तोरो के पी ली मूल बात छौ भीतर जे सूखि जाइ छै ने तऽ एक अछार पानि रहै छै तऽ ओ सोख नहि रहै छै अहो बहो भेल तब ने तोरा बाढ़ि उठै छै इहो बात कहै छै जे कते दिन पर पीलियै हन ना पीना भी जरूरी है हैं? जीना भी जरूरी है एना करि रहल छै उलुआ। जा, कभी कभी तुम्हारे खत्म भए याद गेल, आ हम नहि आबै छियौ जाए दोकान तो से। रोना भी जरूरी है यार जी तहिया जिंदगी में कभी खुशी कभी गम अबे कभी बुढ़ा चुप ज्यादा रह। कभी कम है ए, शांत हो जा गुड्डे ए, ज्यादा हम बोलने का अपन नहीं। डार्लिंग से बतिया रहल छी डार्लिंग से हैं? र दसनी मैया ला फोन कए दै छै बुढ़िया आयल रहै ने मिर्चीके पात झड़ै छलै हमरो दया लागि गेल अरे सबसँ बड़का दोकानदारिए चलेनाइ नहि छै बाप रे दुनूटा छोड़ी तऽ तेहन आवारा भए गेल छै बुढ़िया एक कानै छलै रौ राम खेला रौ हमर बेटीके तोहे ने ससुरा बसऽ दै छै कह हमरा कोन दुश्मनी छै हम तऽ बिजनेस खोलने छियै बाबू चोरो आबै छै बदमाशो आबै छै भला आदमियो आबै छै आ ई छोड़ी सब चलि आबै छै के तऽ छोटेसँ हमरा लग पीना छै तऽ धाक नहि होइ छै छोड़ी सुनियो नहि हम अखनी फोन कए दै छियै बुढ़ियाके कमतीमे भलाइयो केना चाही आदमीके इंसानियतसँ बढ़ि कऽ किछु नहि छै आर ओ दूटा छोड़ी ससुरा चलि गेल रहै तऽ हमर दोकान नहि चलै छलै खूब चलै छलै हेलो हेलो मैया गे हम राम खेलन गे के बौआ बोलै छी राम खेलन हाँ मैया गे तोहर उ झुलनी छोड़ी नहि छ हाँ हाँ आ फुलचोभी हाँ हे दुनू बहिन आयल छौ हमरा दोकान पर पियै छौ अखनी एक एक बोतल के देलियो नाश्ता देलियै मांगऽ लगलै खेखनी करऽ लगलै तऽ देलियो लेकिन मैया हे हम अपन कर्तव्य केलियो हम अपन दोग छोड़ा लेलियो या अखनी हम राखने छौ अनमना लगा के तू या झटसी अने सुन ने तोहर नाम नहि कहबे हम की तू कहिया ऑटोमेटिके हम एलियै हम सुनिते सुनिते एलियै सुनिते सुनिते सुन ने हाँ इंडिया में दुनू के बियाह कए देलियो राम खेलना ससुरा नहि बसै छै कह से तऽ इंडिया मे दारू तोहर बंद भए बहिन गेल नहि छौ तोहर हे गे बेटी नहि गाम छौ। समाज के छियै तऽ हमरो बहिने छियै ओहि छोड़ी के इंडिया मे भागि भेटै के चलि आब छै इंडिया में दारू बंद छै हे मैया या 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 हमरा टाइम नहि छौ हमर भागि मना के लगबै दारू पियै खातिर दुनू टा ससुरा नहि बसै छै चलि आबै छै मैया हे देरी करबही ने बेटो तऽ हमर हाथसँ गजब निकलि करैत जेतौ रहैए। नहि सीन पर नहि पकड़ेतौ ओकरा शासन देनाइ बड़ी जरूरी छौ घर जुटेनाइ के दारू पी के तऽ सुन ने, कते हम लोग बिलटि चलि आबै छौ हैया कोना को सबके लपझा के रख टिटकार के गेल। कोना ले ले राखै छियौ या तोर नाम में धर के ला करे जबा करे जबा कुकावे करे जबा कुका बना हो ये डार्लिंग कहिया होई तोहर से रास मिलन मा हो, मिलन मिलन मा बिन काया तर से हो सुर सुर में एहन गाना डार्लिंग कहिया होई तोहर रे साहब ये सिगरेट कर लगा ना ये सिगरेट कर से साथ लगा सिखा गाना रहै ने काया सार मरते मरते मुंह फुला देबो की आ सूर्या ये सिख ये झुलनी खाली नहि चढ़ै छै देखी कोन मूड में गप करै छै रे जे- सर जे अभी छोट बुझै मुंह छौ हमरा सुने लगा सर अभी ए सार के बेटा रह कंट्रोल कर कंट्रोल कर कंट्रोल कर खोल हां हो जल्दी ला ले हम ओहो देबो ए सर आज फोली सर सिगरेट लाना रे ए 2 रुपया के एकदम डुबली छियो मुझे पीने का सर थोड़ा ऐसा राग पर लगा ए, नमक ला ये झुलनी तोरा चढ़ गेलो या बुझली रे तू आपने दारू नहीं लेती चढ़ गया ऊपर रे आ दरिया के लोतन कबूतर रे हाय रे हाय रे हाय ए तोरा के दुनू बहिनिया पियत रहै छी ने तऽ हमरा बुझि नहि पड़ै छै या हम असगरो छियै दोकानमे तऽ बुझि पड़ै छै जेना 50 टा गैंकी छै दीदी हाँ। बुझली दीदी आइ के दिन में उड़ल मार मार दिया रे ए, ई बुढ़वा के दारू कथी लए छीन के आनल छै? दीदी हाँ आइ के दिन में हम लोभर रह दिया मजा आ गया मजा लोभर कोभर ओने रह हमरा अंदर ने सिस्टम कर रे छौरा कत छी रे आन रे एहि दुआरे तोरा आरके ससुरा नहि बसै छी आ भागि कऽ आबै छी कनिका से चाटल निकल चल निकल निकल के तोरा मत निकल उ काका बोललके निकल ए निकल ए चल निकल तोरे दारू चल निकल। मारै छी कहाँ जोर से? टट्टी बाबू रे बच्चा। निकल न, चल जोर न। से दही ना, वो नहीं जो। अरे सुन त छौड़ा, हमर पुतोह बेटा जे गजन करै छै से तोरे यार खातिर करै छै। जब बुझलही तू जे इंडिया में दारू बंद छै, कोन पकड़ के दाबि दियौ, एहन बेटी सब बिन बेटिए रहबै हम दुनू टा से। तब तू दारू में जे चहटल छी तब ससुरा नहि बसै छी, भागि भागि के आबै छी। माय गे। हमरा के लोक कहै छलै, के हमरा लोक? चल उठ, चल उठ, उठ, उठ न, चल चल दे अब, खस मोर न, माय गे, अब नहीं पीबो गे। मोर न, फर जीबी। अबे या, अबे या। अब नहीं पीबो। या, चल। माय गे। हम नहीं माय, ये का दीदी का के फोन के के बोला। अच्छा, चुप न। आज दिन सब भाग के अभी ससुरा से दारू पिए ला लेहरा। दोसर गाम भागि जेबै। हाँ? दोसर गाम भागि। कान पकड़, कान पकड़। फिर तू ये ससुरा बसबी कि नहीं बसबी? दोसर ससुरा बसबै। 12 टा हम तोरा बियाहे करिए, 12 टा बियाहे दुनू टा के। तब मेजबान सब कहै छलै हमरा उमर दुनू। दाबा तोर जमे दारू नहीं पिया, दारू पिया वाला से बियाह कर। ओकरा एको बेर ने कहै छी माय पिए। इंडिया में दारू बंद रहे त हम कहलियै दुनू के इंडिया में खा दै छै। पता लगै छलै हमर ई दुनू टा कुमारे से चहटल छै दारू में। हाँ, आ तब दारू खातिर जे भाई माय।